की भऽ रहल है अरे की के कोन है? है, की भऽ रहल है? अरे है, है के छियै एकर लवर छियै और के छियै है, ई की भऽ रहल है? अहाँ के छियै है है एकर लवर छियै और के छियै लभर प्यार करके हमरा से शादी करते केकरो और से ई हरगिज नहीं होय देबै कथी बुझल तू त बाबू, कहली ई कि की सुनि रहल राजकुमार छौ? भेटतै राजकुमार इहे कर लु कर लुठवा करी के ए, ज्यादा राजकुमार बकवास हो मत कीजिए। चुप हे एकबा करी हे के खबरदार राजकुमार बन ए, बाबू ई की होइ छै कते देर भऽ गेलै अभी तक अरे समधियो नहि के पानी देखिए तखन ने देलकै कहियै। नहि नाश्ता देलकै कुछ देलकै यार सब रसगुल्ला लाओ ना रसगुल्ला सब हमरा तरफ देख हँ आब एलै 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 नाश्ता आ देखियौ कते यौ यौ कथी देखै छियै महाराज तऽ अहाँ सब एते एते लेटसँ नाश्ता देबै हैं देखियौ तऽ धिया पुता सब जे सबटा जे भूखसँ एकदम अथी भऽ रहल छै लेट भऽ रहल है सब लेट कर ए कहाँ गेलै अहाँ सब कते लेट कर रहल छियै कते अहाँ की भेल अहाँके अरे नाश्ता पानी सब भऽ गेलै एते विलम्ब कथी के है सब तैयार सब हाँ सब तैयार के लगाना मा शोभे शोभे कांचे अनार मीठी दाना बल में सुगना बन के आना जे मिलना है तो बागों में मिलना मिलना है तो बागों में मिलना मालन बन जाना बलम सुगना बन के आना है यौ महाराज जल्दी हाँ समधी आइ, आइ। भऽ गेलै सब व्यवस्था भऽ गेलै अरे कथी व्यवस्था भेलै बजा के बेस्ती करवा रहल छी महाराज बराती 10 बजे चलि आयल आब सिर्फ 10 बजे एलहुँ आ सिर्फ 10 बजे हेतै। से लऽ कऽ अखन तक नहि दाना बलम सुगना बन के आना जे काचे अनार मिठ कथी लए ई सब करबाबै छी हैं छोड़ि दैतियै हो विध व्यवहार सीधे जयमाला शुरू कऽ दैतियै समधी एना कि लगे छै से एना- एकदम अड़का रहल छथिन आँय? परिछन नहि होता से कहू तऽ पहिले बिना 10 परिछन बजे नहि दरवाजा होता। पर बजेलहुँ हैं आ अखन जे छै से 12 12:30 भऽ रहल छै समझी विध जरूरी है विध जरूर कथी घरमे विध करै छै महाराज अहाँ सब परिछन चललन सासु सोहागन हे सोहावन लागे परिछन चल सखी सुंदर जमैया हे सोहावन लागे छन चललन सासु सोहागन हे सोहावन लागे आज पर छब से अच्छा, खैर देखियौ। भगवान हे सोहावन लागे आज पर छब से भगवान हे सोहावन लागे परिछन चललन अरे ठीक से करियौ ने आइ के छोड़ि देबै की हे सोहावन लागे आज पर छब से रे भगवान हे सोहावन लागे समधी जी के एगो गीत हेबाक चाही समधी साला बड़ा आवारा ठक लिया लड़की हमारा उसी को जेल में दोंगे लड़का उसी को जेल में दोंगे माँ तो कहा था साले को सोना के टीका लाने के लिए टीका के बदला टायरा लाया चांदी का ए, समधी, ई दाम सब की करवा बताया रहल छी अहाँ? उसी को हैं? जेल आगाँ में विध व्यवहार शुरू करवाउ ने उसी को हैं? जेल में समझी जे छै ने धोती पहिन के एलखिन हन आ केहन लगै छै दांत उत मैं सब तो कहा था साले को जीन्स पहन को आने के लिए हट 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 दीदी हाय समधी हाय चलिए समझी हमरा गाँव के रूल है एनाहिते है, एहने रूल होइ छै आय इज्जत प्रतिष्ठा किछु नहि बुझब जाओ करी आगे के कार्यक्रम देखियो बहुत अच्छा टाइम ठीक है भऽ समझा हड़बड़ाउ नहि बस भऽ गेलै जल्दी से जल्दी हम जयमाला वाला करबाउ। कार्यक्रम शुरू करवाओ आ उम्हर जे छै बड़ा सबके खाना पीना दियौ नमा शोभे शोभे लय शोभा के लगाना शोभा के लगाना मा शोभे शोभे ऊपर देवालोक शोभे नीचा पंचालोक बाबू लड़की जकरा से हमरा शादी होते हाँ देखे में सुंदर है ना? अगर खराब रहला तो हम भाग जेबा, नहीं करबा बियाह। रे तो तोरा लेल हम खराब लड़की चुनबौ? तो सएह कहलियै, रे एक तऽ हमरो से तोहर- सुंदर होबाक रे चाही। एक तऽ तोहर बियाह नहि होइ छलो हँ, अपने देखऽ में केहन कारी छा से नहि देखै छी? तोरा ना पता है कि नहीं होइ छलै, लेकिन हियाँ के आदमी के नहीं ना पता है। तू फेर भंडुल तू करे चल हियाँ। अच्छा ठीक छै, लड़की गाँव में सुंदर जे कहै छल से कहै छल, हियाँ नहीं कह। अच्छा ठीक हाँ समझी भऽ गेलै, आबि रहलै परीक्षण करके आबि रहल, बस जयमाला होतै आ बस। लगेने रहू ना, भोर में परीक्षण करायब, जयमाला करायब, हाँ आ 10 बजे 11 बजे तक बियाह तियाह करा कऽ विदा कऽ देबै। जे विध है ओ तऽ होबे करतै। अरे महाराज की विध हेतै? अहाँ सब शोभे शोभे लय शोभा के लगाना। उतारियौ ने। शोभे उतरिए रहल छी ना, अहाँ पर चढ़ि नहि दऽ रहल छी। गे मिया, गे मिया, केहन केहन बात कहै छै समधी। हाथ पकड़ियौ ना, तहन ने ओ मंच पर चढ़तै, से कहू पहिले। लियौ करबियौ अथी। समधी के मुँह केहन अथी लागै छनि। सुंदर कन्या हे सोहावन लागे, आरती उतारो कन्या। गोर लगी। देखियौ जयमाला के विधि व्यवहार एकोटा नहि छूटे, बुझलियै ना? समधी एकोटा नहि अरे नहि छूटतै। छूटतै, अहाँ कैला हैरान छी? हम सब नहि जानै छियै विध, से कहू पहिले। देखैत अहीं रहियौ, जानै सबटा। छियै? नहि नहि, हम की बियाह देखने छी, अहाँ हमरा जे पढ़बै छी से। अच्छा हैं? ए झुकिया तैयार गोबेर लाले मोर छोटी है, तने झुकिया तैयार गोबेर लाले मोर छोटी है। कहलखिन जे नहि पेन्हायल जेतै। वएह ना पेन्हायल जेतै, केना नहि हिनका पेन्हा कऽ जेने रहतै। बाप तेने ने बेटा। आँय तऽ? समधी के मुँह केहन लगै छै? दिएला पानी ठन के धोते कोड़ता पान के, समधी मारल जेता बेटा के बियाह में। समधी गीत सुनब की गार हम सब करै छी पुछार, समधी मारल जेता बेटा के बियाह में। बोलू ना, धोती के गंजी के ऊपर से कुर्ता पहनते लगते हैं जैसे बिलार। कैसे लग रहा है देखने में? लगबे करै छै ए, बिलार। आगाँ काज करू ना। आँय? अच्छा की काज बकर बकर करै छी, वेद व्यवहार सबटा पड़ल छै आ तऽ गारि नहि सुनबै अहाँ? हाँ? गारि एते नहि खखा सुनबै। देबै? हाँ तऽ धोतिये उतारि दिअ ने हमर। समधी उतारबै? अहाँ एते पिनपिना किया गेलियै? पिना अहाँ गेलियै। पिनपिना नहि गेलियै तऽ छोड़ि दियौ समधी के, पिनपिना जाइ छथिन। अहाँ सब विध करू। बस बैठ, सिन्दूर के रसम करू। रसम आगू करथिन से नहि, लेट भऽ रहल छै। हाँ सिन्दूर लिअ ना एहिमे सँ। सीता उघारी लियो मांग सिन्दूर। हेलो बा, हेलो बा। हे, हे, जा तऽ जा, हे, सिन्दूर धऽ देलकै। हे, हे, के है ई? जा, हे, जा, जा, हे, जा, ई कऽ रहल छै तू। कथी करै छी? बियाह करै छी और कथी करै छी? हे, बियाह करै के है छी? ई? रहल छै। करै छियौ? बियाह करै छी और कथी करै छी? अहाँ सब कथी कऽ रहल छी? प्यार करी तू हमरा से, शादी कऽ लेब केकरो और से। अब बताओ। जहिया प्यार आ तू केलियै तऽ तहिया तू तऽ की कहै छली कि तोरा से राजकुमार मिलते, सुंदर स्मार्ट मिलतो। देख रहली इहे करिकवा कर लुटवा हमरा से तू लेल बियाह इएह करे राजकुमार छी, चलि जो इहे एतऽ से करिकवा कहि कर दै लुटवा से तू तो ए, बियाह करे ला ज्यादा तैयार भऽ करबा गेली। नहि कहै ए, चल। बुझलियै कि रे? जाते ने बात के, ए, चलियो, जाते ने बात। ए, हे, के छी तू? हे, के छी तू? के छी? एकर लभर छी और के छी? लो भर। हां लभर छी। बाप बता, रे बाबू, यहाँ बाप रे बेइज्जती करबे बाप रे लेलियै हमरा। बाप रे, हमरा तोरा जे लव लाज तर कटा देलक, बाप रे पहिले बाप। किया ना बजलही से कह ना पहिले, जे आइ तू जे ई भरल सभा में नाक कटा रहल छी ना, बाप के ए। बात पकड़ी के डोमा घर का तू दऽ रहल छी, से कह बाप तऽ रे पहिले। बाप, जुलुम कऽ देलक ई जे नाक। ड्रामा करबाक छै तऽ अहाँ अपना घर में करती, बोला के हमरा बेइज्जती नहि ने करबैती है। तोरा पहिले ओकरे से बियाह कऽ देती। आब कुछो नहीं, हम एकर मांग भरि देलियै, सिन्दूर लगा देलियै, अभी हमर भऽ गेलै। चल बाप रे चल हमरा संग। तोरा इएह करे के रहौ तऽ पहिले कहती है कते खर्चा कऽ कऽ जमीन जथा बेच कऽ तोरा बियाह हमके सारे अथी कलियो, सिन्दूर शादी में दान के कर्जा बेर में बेर डूबि लो गेलहुँ, जमीन जथा तऽ ई सब जाकऽ बेच जे छै से छौड़ा एलो मांग भरि देलको। लेकिन आइ काल्हि के लड़का सब ना लड़की से दोस्ती की भऽ जाइ छै, ओकरा प्यार बुझऽ लगै छै। लेकिन यह प्यार तू बुझती है तो पहले क्या कहली, मान मर्यादा बाप के तू मिट्टी में मिला अहाँ देली। पहिले किया नहि बतेलियै? हमरो लेकिन किया एक नहि बात बतेलियै? कान खोल के सुन ले लाली, आब जे तू एकरा साथे रहे ला जा रहल छी और एकरा साथे अपन खुशी से रही है, लेकिन सदा सदा के लेल my बाप के नहिरा भूल जाइए। हम उ सोचबै जे हमर बेटी छलै। आयो समझी, हम आय मारा। सोचै जे हमरा माय आय मारे छलै। भरा, आय मारा। मैं जहन मांग में सिंदूर भरि देलकै तब की कऽ सकै छी? एते तऽ भइए गेल ना। अपन जूता उतारू आ हमरा 4 जूता मारू। समझी। हाँ, नहि नहि, हमरा बड़का गलती भेल। अहाँ मारू समझी, अहाँ मारू हमरा, अहाँ मारू, हम नहि मारब। कतऽ जेतै अहाँ, कतऽ लऽ जेबै? आ बियाह कऽ लेले कतऽ जेतै? हमरा घर लऽ जेबै और कतऽ लऽ जेबै? अहाँके पहिले नहि भेल दरवाजा पर आयल? पहिले कथी दरवाजा पर जेबै? हम कहलियै तऽ हमरा कहलकै हमरो से राज तोरो से सुंदर लड़का लेकिन भेटलै। अहूँके सोचबाक चाही, अहूँ कोनो माँ के बेटा छी, ककरो इज्जत के लेकिन सोचबाक चाही बेटी के बियाह इज्जत में बर्बाद हमरा नहि से करै ज्यादा छियै, विधवा इज्जत बना के घर लऽ जाइ छियै। एको बेर हमरा कहलियै कहलियै ने, इज्जत बना के घर लऽ जाइ छी। हमरा नसीब में इएह लिखल चलैए से। आ बियाह केलियै हन, चल चल तू हमरा संगे। कलंखनी एहने विचार छल तऽ भऽ गेलै ने, हमरा आरके बेइज्जती करबेली हन बोला के। एहन बेटी भऽ गेल साथ ने, करा देलहुँ ने बेइज्जती। चल। ए बड़ा छौ, ए ए, अहाँ सब बैस कऽ खाइ छियै? हौ, चल चल, उठे जाइ छौ, नहि होतै। चल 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 चल। चल।